फुलबरिया वाली है है फुलबरिया वाली। की कहै छियै? एक कप चाय बनाइए मलाई मार के। खाय ले खल्ली न ओढ़लियो पल्ली खोजे छै करिए कमाय में तोरा गुनो त नहीं लगी गेलो छौ, दियो निमक वाला चाय बना की। बेटी जोत के जन्म ले जतने को कछो उतने को सुन जाऊर गेलियो दे हो। ठीक ठीक छै, तोरा बात में न छौ, तोरा बाबू चीनी ओने धरे देला छौ की? आज तोरी हमरा पते नहीं रहे चीनी ओरा गेलन की। 10 चार चीनी ओने दे छौ, ओकरा हम कहै छै एक महीना चाय पीबै जेना लगे करियो यो एक कुंटल चीनी गिरा देला छै घर में, हमरा रोज रोज चाय पियल मन उतर रहै छै। ठीक छै, जे चीज कमी छै तो बतलेबो न हमरा। ठीके छै गे प्रिया, जला लेके आ जेतो जियाजी बाजार करे ला। अले दीदी झोरा दीदी उ करिया के छोड़ दे रखे रास्ते बढ़िया छोटका जिया जी छै। अब रोज बियाह कर उ ले। तो लाज के ओकरा केना छोड़ देबे गे? हाँ, जला जा बाजार करे ला सब कुछ लेके वो ना लेके लो नहीं तो तो पेट तर पर नहीं छोड़े मोम, ठीक छौ नहीं? अरे तोरी मोगी हमरा अंगुरी पर नोचा रहल छै। मारबो न कोरिया एक मुकम होते तोड़ी देबो। एगो कोरिया के समरे ने छै, हमरा लाइन मारते रे। साला एकरा हम कर्जा की देलियो विक्रम, साला के हाथ धोइ के पीछा पड़ल पड़े गेल छै, गेट पर साला उठना बैठना भिखारी। नहि कि गौर तो ओकरा से किछु कर तोरो कर्जा छौ? तबे कि हमरो 10,000 ले ले। एखनो दोनो ना सुनी लेबै, छोड़ना नहि छै। आबे दो तऽ। ए गुलशन या की हाल छै? अरे यार हाल के तो गोली मार यार भाई, 5 साल भए गेलो पैसा देलो यार, पैसा दही ने की तोन लाग झुला रहल छै। हमरो पैसा 10,000 ले ले छौ, हमरो कहिया देबो? आइ बता तो बच्चा उच्चा के 10,000 रुपया लग तोरा खेलना छै। पैसा तऽ कमेलियन ढेरी लेकिन खर्चा भए गेल। खर्चा भए गेलै? अरे तो पैसा देबै कहिया? अच्छा तो समझदार छौ। समझदार समझदार कुछ न, हमरो पैसा कहिया देबो? अच्छा रुक रुक हम बाजार से आबै छियौ। भोरे पर आके कर्जा मुंगे लाबि जाइ छै, के दै छै भोरे पर आके कर्जा? गोलिये मारि देबै सार सब कहै मुंगे लए। चलो देखिए बिल्ला भैया गरम छै। बिल्ला रे बाहर निकल। कथी तोरा आरके हल्ला करै छै? की भेलै हन? हल्ला करै छियै लागै छै तोरा हम इंदिरा आवास देले छी पेटी के चला भाई कर्जा लेना छै, भाई कर्जा ले लेलो छियौ। कर्जा हमर भाई ने छै, भाई से मांगबो ठीक ने, हमरा दुआर पर नहि एबो। आय तोरी तोरा तोरा भाई जी कर्जा लेना छौ, जाइ छियौ जमीन जोतबो। भाई कर्जा लेने छन, जा हमर भाग बाल उखाड़ लेकिन हमरा देरी पर नहि एबो ठीक ने। हम तो हम एकरा कहै छियै जमीन जोतै तऽ ई कहै छै बाल उखाड़े के बात। प्रिया है। अच्छा ए, पानी नहीं है तोरा बतबै चल मुखिया ने रे। बोखार हटलम तो? कहाँ हटल जाबे? चला नस में सुइया दे दै छियै, तमीज भरि के रखने। अरे छोड़े। हाँ छै। 100 रुपया के ला ला के आबो। सारी 40 रुपया कहै छै 100। खाता में लिख लियो, खाता में दे दो। हमहूँ सब छियै। आरो एके गो गिलास छै ने? आरो लाओ। तीत केना लागै हमरा घर जाइ छौ? चुप रहो सर, गोली मार देबो, गोली मार देबो। घर जाइ छियै। अरे तू बहन के झोला से खालिए छै भाई, जे पैसो दारू पिए मुड़ा देलियै। चल जे होतियै। अरे प्रीतम पहले एक कप चाय ले लिया। ये मुखिया जी बैठ। की हाल छै चचा मुखिया? बैठ ने। अरे प्रीतमा 2 कप चाय ले लिया। लौला ता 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 हलू धलू ता ये पीते। हाँ की करिए मुखिया जी, 10 गो बकरी मौआ पकड़ने छियै थाना। ओकरा पकड़ने छै, ओकरा थाना भेजबै कि हम बकरी के दूध दुहि के ओकरा उठाना लगेबै? अपने जे कहबै वह करबै। ओकरा थाना ले जाइए जाइए। चश्मा पहन के मुखिया जी तक चल के बस। रे तोतला तीते तो चाला के ने तीत थो तीत थो ता था तम बदला दाल मार दिया। एक में जल्दी करके नहीं नहीं आयो, दोनों चाय पिला, दोनों भिखारी हम बैठल ढेलो हेलो की छान पी रहल छै। चुपचाप बैठ न। हाथ नीचा कर। ले फटाफट पिया, अभी दानी में था, ले ठंडा है। जानला जो बकरी के दूध देना छौ। भैया हमरा लगै छै मुखिने के दूध देना छै। फेर तऽ छम छम की करै छै? बोल काम की छौ? काम की जे नहि जानै छौ बिल्ला के भाई, हमरो 50,000 रुपया लए के वहाँ बैठल रहै छै, पीते रहै छै आ पैसा मंगल जाइ छियै तऽ कोई नहि सुनै छै। ई सार के जब भी घर पर जाइ छियै तऽ कहै छै हम आलू जाइ छियै तऽ प्याज लए जाइ छियै आ जाके ओकरा छोटका भाई कहै छियै तऽ कहै छै जा बतवा के बाहर उखाड़ि ले। कहलकौ तोरा? तब तोरा वही ने बोलै छियै कि ठीक छै, तो घर पर चल, हम आबि रहल छौ, ओकरा से मिली लेबै हम। ठीक छै, तोरा जल्दी मिलियो। ए प्रिया, मोबाइल ले ले। दीदी गावी जिया जी कहाँ ले छै? कोरिया कने दारू पीबे गल चला तो रुकाय ना भी करे छी भैया फोन। खाना खेलो? हाँ, खेलिए। चला न तब खाइए लो, चला न अपना दोनों ड्यूटी पर थोड़ी कुट्टी काटे। हेलो। हाँ हेलो। प्रणाम करै छी अहाँ। खुश रहो, खुश रहो। की होलै नुनू गे? ए, की बतैयौ, दारू पीबे के दिन रात सतैते रहै छौ, ने कमाइ छौ ने आरो कुछो। अखने गेलो छौ बाजारो ने हरदम मारपीट करते रहै छौ। आ तोरी अभी तक उ सारा अभी तक नहीं चेतलो छै की गे? नहीं, ओ पूरा गंजन छौ, सब घर और को मकल ले करे लगे छै, दिमाग खराब हो गेल छौ। ना ना, अभी रहल छी, अभी मुखिया लगन पंचायती बैठा के, ठीक ने? तो टेंशन नहीं ले। भैया भौजी हर समय लड़ते रहै छै, तोरा गुस्सा नहीं उठै छौ? नहीं। नहीं उठै छौ? नहीं। हर समय कंजर तरह करते रहै छै। ओकरा से हमरा की मतलब मतलब छै? तोरा रास्ता में तोरा लग नहीं रहबै। ओहि लेल ई लिपस्टिक पचका के तब तोरे लिए लगैले चिकन चुम्मा तुम्मा लेबो। अबै छै तऽ। प्रणाम भैया। खुश रहो, खुश रहो बहन। की होले गे? बतैयो, दारू पीबै छै सब मारते रहै छै। आ तोरा दादा मारते रहै छौ? चल मुखिया कह, मुखिया घर बता, चल कहाँ छै, चल मुखिया लगन अभी। चलो। पूरे गांव खोड़ा देबै गोली मार के। बहिन जी के शराबी छै। आबे लो तो भैया की बतैयो, मारे मारे हालत खराब। अभी गेला रे बहन चोद, तू कहियो नगन पानी नहीं छोड़बा। के छै तोर से? शायद छियै रे बहन चोद, चिन्है नहि छै हमरा नशा में। देखै छै भैया कतऽ नशा में छै। ओ तऽ हम देखि रहल छियै। के छै बहन जो साग? नशा में पूरा फलर छै। यार के लड़ बहन जो साग। बहन चोद नहि तऽ। हे भाईजी कखनी अइले? अइले तो लोग कहै छै या भैया भैया बिगड़लो छै। खाली रे दारू पियर धुरम तऽ देखबो तो की। चोद नशेरी नहीं तऽ। एकरा छोड़ दो भैया, ई सब दिन पिया करे ले, चलो मुखिया कन। चल चल। जो बहन जो तो मुखिया से फसल चल। चल चल। बहन जो सब के गोली मारबू मुखिया तक के। पुतिया दी ये तो बात पुतिया। कोई तोरा बात उत हमरा नहीं सुना, चुपचाप बैठ। अइला जे थी सब तुही लाथ लेलो। कोन चीज अइलो? लंद हो। दिमाग उमाग नहीं छौ की रे? एना बोल ना फांड लंड लंड की है बोले लिया है वो दू तालो आबे थन ना लागे थन पूरा थोदले थोदले आयल पुतिया दी। हाँ। लोग वाला लंद दैले वो तुही लाथ लेलो। आबरी जते भी लंद देते ना आधा तो हमरा देबो आधा तो तोरा पूरे आबरी डरबो लेते रहिए। प्रणाम मुखिया जी। खा ले नहीं दोल डाल देती था दोल पर दीदी दोल डालबे ना। प्रणाम प्रणाम मुखिया जी, प्रणाम। थूत लो थूत लो थूत लो। सर मुखिया हमे तू तो मुखिया जी हमरा बहन के मेहमान कते दुख दै छै, तो नीक नहीं देखल जाइ छौ, खाली वोट मांगल जाइ छौ। की दुख छै एकरा कहिए ने बोलली, की बता दुख गे छै? बहन की दुख छौ? की बतैयो क्या दिया जो पैसा मांगे के करिया खिला छै, करिया करो तैयो मात रे छै हमरा तै गंजन। तोरा बतवा हरदम नशा में रहै छै। रे प्रीतमा। जी मुखिया जी। तो की देखै छै रे? दूध देते जी, दूध हमरा देखल नहीं जात तो ही कुछ कलो। रोशनी कुछ नहीं देखै छौ मुखिया जी, ओ नशा में हरदम रहै छै फूल। सब सुधार हेतै, की दिक्कत छै यहाँ पे? दारू पीबे कर सब मारता रहे छै लोग से पैस मांगे करे खिलाफ तैयो बढ़िया छोड़ा नहीं गुदाने छै हम लोग करम फुटेला सुनिए खाली बोलिए एकरो। तो चुप रह न, तो तेज करबो। एकरो भाई छियै हमे। की करबै, नहि रहबै ओकरा तऽ। ना मुखिया जी मत तोरे लुंग रे मुखिया जी, हम नहीं जो ओकरा लग, हम तोरे लुंग रे मुखिया जी, हम नहीं, हम नहीं ओकरा लग नहीं जो, हम नहीं। सबटा कहै छै हमरा चुतिया मुखिया, चुतिया मुखिया, नाम के खाली चुतिया मुखिया, लेकिन आइ हमरा पता चललै हम रियल में स्मार्ट छी। दोसरो परिवार हमरा कहै छै यहीं से बिहार। बहिन तो हम एते दिलल छियै, हमरा तो पुछबे नहि तले मुखिया दी होलन रे अपने लाथ लगे हमरा देखते ने आय पता चलला मुखिया बने में सबसे फायदा। बहिन से एक साथ पहले तो फेल आय तो फैस गेला। एक काम करबो मुखिया दी, नपती तो लाथ ले, पुरंती तो हमला दे दे। पुरंती कभी इंसान टूटता नहीं ना बिखरता है, बस थक सा जाता है। कभी खुद से, कभी किस्मत से, तो कभी अपनों से।